जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। आइ शिवरात्रि छी और बेर बेर अपने सबके शुभकामना, हृदयसँ कामना जनबैत छी सम्पूर्ण मिथिलावासीके, सम्पूर्ण मैथिली भाषीके मिथिला मिररके टीमके तरफसँ शिवरात्रिके शुभकामना। हमसब एखन आबि गेल छी भगवतीपुर। भगवतीपुरके भुवनेश्वर नाथ महादेव छथिन, जिनका बारेमे ई कहल जाइ छनि जे आइ शिवरातिके दिन सवा पहर एतऽ रहै छथि, बाबा धामसँ एतऽ आबि जाइ छथि। तऽ हमरा सब सङ्गे पंडित जी छथि, हुनकासँ बात करब आओर जानब जे एहि स्थानके की महत्व छै आओर की केना बात छै, एहिके पीछा कतेक सत्यता छै, की की बात छै जे बात छै जे सवा पहर बाबा एहिके दिनमे एतऽ रहै छथि बैद्यनाथ धाम छोड़ि कऽ। तऽ ई प्राचीन कालमे जे अयाची मिश्र छलाह ओ देवघर गेल छलथि। देवघर गेलाके बाद हुनका सन्तानके कामनाके लेल गेलथि आओर सन्तान कामनाके लेल गेलथि तऽ बाबा बैद्यनाथ हुनका भाग्यमे सन्तान नहि रहनि आओर ओ बहुत पैघ विद्वान छलाह। तऽ बाबाके आरजू विनती प्रार्थना करैत सुन्दरसँ सुन्दर श्लोक लिखैत हुनका जे छै से मनेलखिन। बाबा कहलखिन ठीक छै, अहाँके तऽ भाग्यमे पुत्र नहि अछि, लेकिन हम अहाँके स्वयं हम अहाँ ओतऽ आबि रहल छी। बाबा भुवनेश्वर बाबा बैद्यनाथ हुनका शङ्कर रूपमे हुनका ओतऽ अवतरित भेलखिन। अवतरित, लेकिन ओ शर्त रखलखिन। शर्त ई रखलखिन जे हम जाबैत तक अहाँके वंशज रहता ओ बाबा बैद्यनाथ नहि आबि सकै छथि। कहलखिन बाप रे बाप, हमरा तऽ ई बड़ा भारी अहाँ बात कहि देलहुँ कि तऽ हम फेर हमरा अहाँ फेर दर्शन कतऽ देब? कहलखिन अहाँके आब आबऽ नहि पड़त, हम स्वयं बाबा भुवनेश्वरनाथ भगवतीपुरमे आयब आओर सावा प्रहर विराजमान रहब, से आजुके दिन रहता बाबा भुवनेश्वरनाथके मन्दिर। आइएटा आजुके दिन हुनकर जते भी वंशज छथिन, जतऽ जतऽ छथिन, जेनाकि लालगंज, सरसो पाही, पाही, नेपाल, अन्यत्र जगह जतऽ जतऽ छथिन सब अजुका दिन एलथि हँ, बाबाके पूजा अर्चना केलथि हँ आओर सब आओर ई कामना मिल शिवलिंग छथि। जे केओ अपन मनोकामना लऽ कऽ जे किछोके अबै छथिन हुनकर मनोकामना पूरा होइ छनि। आओर सबसँ विशेष बात छै ई पुत्र दैमे सबसँ बहादुर छथिन बाबा हमर। पुत्र दैमे ई जे छै से एकदम दै छथिन। जे ओहि पुत्रके लेल कामना करै लए एलखिन हेँ, आइ तक एतऽसँ हुनकर झोली खाली नहि गेलनि हेँ। बहुत ठामसँ सब गोटे आबैत हेतथि भक्तगण सब एतऽ, मने पुत्रके कामना लऽ कऽ या आरो बहुत रास कामना लऽ कऽ एतऽ जरूर गाँव गाँवसँ लोक अबैत हेतै। जी जी, बहुत दूर दूरसँ आबै छथि, एतऽ नेपाल तकके लोक अबै छथि आओर इम्हर तऽ 10 कोसीके लोक एतऽ अबै छथि आ एतऽ अपन अपन मनोकामनाके लेल बाबा लग आरजू विनती करै छथि। आओर तकर बाद हरेक पूर्णिमाके ओतऽ रुद्राभिषेक होइए। अन्य ओ तऽ एकदम नियमबद्ध हेबे टा करत। ओना जिनका जिनका इच्छा होइ छनि से अपन अपन अलग अलग दिन जहिया शिववास होइए ओहि दिनके तऽ हेबे टा करैए आओर अनुष्ठान पूजा वगैरह चलिते रहैए। इएह सब प्रक्रिया एतऽके। सुनलियै अपने सब आओर अद्भुत छै। अपन मिथिलासँ जुड़ल बहुत रास एहन जगह छै, बहुत रास एहन स्थान छै जकर इतिहास छै आओर जरूरत छै तऽ हमरा अहाँके जानऽके जे हमर सबके मिथिलोमे बहुत रास एहन ठाम छै जे हमसब दोसर देश विदेश दोसर जगह घूमऽ लए जाइ छी। बहुत एहन स्थान छै जतऽ आबिकऽ दर्शन कऽ सकै छी, घुमि सकै छी। तऽ लगातार जे छै हमसब हर पाबनि तिहारमे कोशिश करै छी जे अलग अलग जगहसँ ऐतिहासिक जगह सब परसँ अपने सबके दर्शन कराबी। हमसब तऽ करिते छी, सङ्ग सङ्ग अहूँ सब दर्शन करी। जेनाकि अजुका हमरा सबके हर वर्ष जे होइए जेकि एतुका पारम्परिक पारम्परिकता छै, जेनाकि आइ 2 बजे ओतऽसँ झाँकी निकलल हँ। महादेव, पार्वती, ब्रह्मा, विष्णु, महेश, हुनकर दूत, भूत, भूत प्रेत, पिशाच सब जे छै से गाम गाम जाकऽ गाड़ीसँ जे हुनका परिक्रमा करायल गेलनि हँ। सन्ध्याकालीन शिव आओर पार्वतीके विवाह सेहो हेतनि आओर एहिठाम रात्रिमे चारू प्रहर जैसे महादेवके खोटसोपचार पूजा हेतनि, रुद्राभिषेक हेतनि। पुनः 4 दिन तक ई प्रक्रिया चलिते रहत। तऽ ओहि झाँकीमे जे छै से शिवजीके पूरा सम्पूर्ण बरियाती जते भूत प्रेत नन्दी भृंगी जते सब सब सबटा रहै छथिन, सबटा रहै छथिन। तऽ अपने हम चाहब जे अपने सब कनि भगवानके जे श्लोक छनि नमामि श्मशान कनि पढ़ी। निर्वाण रूपम विभुं व्यापकं ब्रह्म वेद स्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरेहं चिदाकाशमाकाश वासं भजेहं निराकारमोङ्कार मूलं कालं तुरीयं गिरा ज्ञान गोतीत मीसं गिरेशं करालं महाकाल कालं कृपालं गुणागार संसार पारं नतोऽहं तुषारादृशं काश गौरं गम्भीरं मनोभू कोटि प्रभा श्री शरीरं। एकटा आओर प्रश्न हमरा मोनमे अछि कि महादेव बहुत रास ठाम मिथिलामे आन आन जगह अंकुरित महादेव होइ छथिन, तऽ ई अंकुरित छथिन या स्थापित भऽ ई अंकुरित बाबा भुवनेश्वरनाथ छियै। अंकुरित छथिन। जी जी, ई हर शास्त्रमे हिनकर विवरण देल गेल छनि, शिव पुराणमे सेहो छनि, अन्य शास्त्रमे सेहो हिनकर विवरण देल गेल छनि। मतलब मानल जा सकै छै कि कलयुगोमे भक्तिमे एते शक्ति छै जे भगवानके बजा कऽ आनल जा सकै छै? एकदममे नहि। यदि कलयुगमे अगर भक्ति नहि रहतै तऽ कलयुगमे अखन जे वातावरण चलि रहल अइ तऽ आओर ओतप्रोत भऽ जायत यदि भक्तिमे शक्ति नहि रहतै तऽ। जेनाकि आइसँ पहिने लगभग 700 वर्ष पहिने लखुरी ईंटा बनै छलै, 700 वर्ष। आओर हमर ई मन्दिरके जे अखन लम्बाइ आओर चौड़ाइ यऽ, एकर देवाल जे छै से 50 इंचीसँ ज्यादा अछि। कते पूरा देख लियौ, 5 फीट, 5 फीट, 5 5 फीट। जी जी। तऽ भक्तिमे जे शक्ति छै तकरा बखान करऽ लए हमरा लागैत अछि जे बहुत एहन जगह छै, एहन स्थान छै जतऽ बाबा विद्यापति लग महादेव अपने चाकर बनि कऽ आबै छथि। ओतहि कोनो अयाची मिश्रके दर्शन दै लए बरखमे एक दिन अपन स्थान छोड़ि कऽ दोसर ठाम आबै छथि। तऽ एहि तरहक बहुत रास जे छै से सिद्ध जगह छै, सिद्ध सिद्ध बात छै, जकरा हम अहाँ जानि सकै छी आओर ओ मिथिलेमे छै। तऽ लगातार जे छै से संस्कृतिसँ जुड़ल बात लऽ कऽ या इतिहाससँ जुड़ल बात लऽ कऽ हमसभ आबै छी। एतऽ जे छै भुवनेश्वर नाथ मन्दिरमे अपने सब सेहो देख रहल छी जे कोन तरहे भक्तगण सबके भीड़ लागल छनि, कि बूढ़, कि बच्चा आओर कि महिला, कि पुरुष, लगातार जे छै से लोक आबि रहल छथि। आओर ई साँझ होबऽवला छै तैयो जे तरहक भीड़ छै से अपने सब देखे रहल छियै जे आइ भरि दिन सब उपासेमे रहै छथि आओर दूर दूरसँ आबिकऽ कहबे केलथि हँ पण्डीजी जे कोनो एहन मनोकामना नहि छै जे एतऽ नहि पूरा होइ छै। तऽ एहन एहन बहुत रास स्थान छै जतऽ लोक आइ जल ढारऽ लए शिवजीके जा रहल छनि आओर देवाधिदेव महादेव जिनका औढरदानी कहल जाइ छनि तऽ हुनकर पूजा कऽ कऽ हुनका प्रसन्न केनाइ सब केओ चाहैत अछि जे औढरदानी हमरो पर ढरि जाय। जखन एहन एहन अस्तित्व छै, एहन एहन इतिहास छै जे भक्त दुआरे भगवान आबि गेल छथि अपन जगह छोड़ि कऽ भक्त लग, तऽ लगातार जे छै हमसब एहन एहन स्थान पर जाइ छी आओर अपने लोकनिके सेहो दर्शन कराबऽके कोशिश करैत छी अपना सङ्ग, जे अहूँ सब जनियौ जे अपन भूमि पर एहन एहन स्थान छै जेकर महिमा अद्भुत छै आओर औढरदानीके जे महिमा छनि तकर तऽ कोनो विवरणे नहि छै। तऽ लगातार हमरा सब सङ्गे एहिना बनल रहू। कोशिश करब जे फेर कोनो पाबनि, फेर कोनो त्यौहार लऽ कऽ, कोनो संस्कृतिसँ जुड़ल, संस्कारसँ जुड़ल बात लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ आबी। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, भगवतीपुर, मधुबनी।